मर्दावा is waste, पूरा वेस्ट है मेरा मर्दावा। कते दिन भऽ गेलै चाचा, घरमे इजोत चलि रहलै आ देखी देखी भैंसा के चाय। एते दिन भऽ गेल, अभी तक ला सुतले है। कनिको बुझाइ छै? 6 बजे हमरा चाय पिए के आदत है। देखी तऽ बुझाइ छै 7-8 बज गेलै आ ते उठै छै। रे रे भैंसा, रे कढ़ा कुत्ता, उठ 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 उठ। कथी सुन रहै छै आँय? देखी तऽ 6 बज गेलै, 7-8 बज गेलै। हमरा 6 बजे चाय चाहिए था। जो चाय लेके आ जल्दी से। कोर फुटा कहाँ के तते ने बजबत रहे। एगो काम बेर में जब तक 10 मिनट हमरा बाजे नहीं पड़े, समझावे नहीं पड़े, ताले कोनो कामे नहीं करत रहिए। जरा मुँह कथी ताकै छी? No, no, चाय no, जाके चाय no. देख देख त फेर आगले बैठे। रे चाय लागे ने कपर जरूर हमरा ला मना कर। बाप रे, कुछ रखने नहीं छी। बुझाइत रहे कि सट सट दाबि देती एकरा। देखी तो देखी, खाली गिलास हमरा कहै छै। रे टट्टी बा, आई गिलास में चाय है? चाय है गिलास में? आई दूर कर फुटा कर, दूर कर बा। चाय है, चाय लगा बैठा। चाय लिया। हां, चाय तो बाप के करेजी हो, ओइमे बाप के करेजी हो। जो जल्दी, जोर जोर मुंह काट देखा जोर। चाय हमें बना के रखने चलिए सब पी के लिए तो फिर धरी ली मार खपा के। चाय बना के रखने चलिए, क्यों ना? चाय बना के रखे छै। चाय जो पानी से पहले मुंह पोछ। फसल लगा के पूरा मुंह का लेर तेर लगैनी। हां, नीने में हां चाय हमरा बना के रखै। पता नहीं यार। केहन पकड़ल आदमी। एगो आदमी होइ छै जे समझबो करै छै, कहै छै तऽ आ एकटा टीमा के केतबो समझबै तऽ छियै तैयो ने बात के समझैत रहै छै। पता नहीं, जहिया से बियाह भेल सोचली कुछो भऽ गेल उल्टे। हम सोचली कनिया चाह बना के पिया तऽ हाँ, कनिया की बनेतै? अब हमरे चाय बना बना के पीबे पड़ैया। पता नहीं की करू। भगवान, भगवान हमरा मौसा के नीक नहीं करी। हम सोचले कि अच्छा कनिया कऽ दे जे कि घर परिवार सम्हारत। अब उ घर परिवार के सम्हारते? सब काम उल्टे हमरे करे पड़े है। चल, चाय बन गेल, कनिया के दऽ छी। हे लिया, चाय बन गेल। चीनी ज्यादा दिया है ना? चीनी हाँ, एकदम जिते यहाँ कहलिए उते। आ सुनो। हाँ। मेरे लिए पराठा, भुजिया, सब्जी हाँ। और खीर बना देना। पराठा कथी के? आलू के? हाँ। गोभी के? अरे आलू, गोभी, प्याज, टमाटर, लहसुन सब कुछ मिला देना, जाओ। ठीक है। आलू का सिर्फ मिलाना ठीक नहीं है। अच्छा ठीक है, मिला देबे। और कुछ ओहिमे? नहीं, कुछ नहीं, जाओ जल्दी। आ, नीमक देबे कि चीनी? बाप रे, ई हमरा तऽ दिमाग पागल कऽ के रखि देत। नीमक पड़ै छै, नीमक। नीमक, ठीक। तो जाओ तो। ठीक। और कोनो काम? नहीं, आटा सान के पहले पूरी बना कर रख दिया, उसके बाद खीर बना दिया। सब कुछ हमरा नाश्ता में चाहिए। आलू ऊपर से प्याज, लहसुन सब कुछ चाहिए। अच्छा ठीक है, हम बना दै छी। आ जल्दी, आधा घंटा के अंदर में हमरा बाहर जाके घूमे ब्यूटी पार्लर। अच्छा ठीक है, तुरंत कऽ दै छी। भगवान हमरा काका के नीक नहीं करी ह। भगवान, ओकरो बेटा के ओहने पुतोह होई ह। जानै छ भगवान, पैसा लेलके उ अगुआ बनले उ आ हमरा आफत के मोटरी दऽ देलक पूरा जिंदगी भर। तो हम सोचली कि बियाह होत तऽ कनिया से कनी नीक नीक बात करती। हमर कनिया तऽ एक रति भेलुए नहीं दे। केहन केहन से कऽ देलक भगवान। उ अगुआ हमर उताने खुरी चलि, हमरा कक्का के उताने खुरी चलि, हमरा बियाह केहन से बियाह करा देलक। रे रे सरवा, रे रे कुपातर, ई कथी बनल आटा सन छी रे? रे कनिको दिमाग नहि हो रे, हाँ? की करै छियै? बैठ ना, बतबै छियै। आँय? की करै छियै से बतबै छियै, बैठ ना। की भेलौ? की बतैया, जे तू केला से ठीक केला। रे हम की केलियो रे? बतेबी तब ना रे। केहन से बियाह करा देलक जानै छ ना? बैठ, हम बतबै छियै। अब कहाँ बैठिए? धरती के अंदर जाइए की रे? आँय, बैठले तऽ छियै, बोल ना तू। बैठ, हम बतबै छियै। की भेलौ? की बतैया? आँय? सुनबै छियै, सुना बाबू। अरे बाज ने। और बात सुनो ना। हाँ। हम की कहै छियै? हाँ। भेलै जब से शादी हो, भेलै बर्बादी हो, आफत के हम झेलै छी। हाँ? लोटा लऽ कऽ कानै छी, आटा हम सानै छी, मौगी खातिर रोटी बेलै छी। बाप रे बाप। मौगी खातिर रोटी बेलै छी। बाप रे बाप। भेलै जब से शादी हो, भेलै बर्बादी हो, आफत के हम झेलै छी। लोटा लऽ कऽ कानै छी, आटा हम सानै छी, कनिया खातिर रोटी बेलै छी, कनिया खातिर रोटी बेलै छी। बाप रे बाप, आय ओ भिखारी के बेटी, ओकरा ई मजाल, आय हमरा सोना चन के बेटा के कनिया भोगी के काम कर रुक। बाबू, रुक। हमर जिंदगी तो नरक भा जाए। रुक रुक। की बताइयो? रुक दो यहाँ बैठ। ए ए ए, तोरा कनिको लाज शरम नहीं होइ छौ? आय, कनिको लाज शरम नहीं होइ छौ? आय, तू तोरा काम करे के चाही, तू बेटा से काम करवावे छी। एक उठा, बस करो, न तो ठट्ठा पकड़ेंगे, पटक देंगे सीधे हम। बाप हो बा, ई तो हमरा बुढ़ा कह रहले, ठोटे ही पकड़ के मारते रे। रे कुरपत्ता, रे कुपाता। ए, हमर गलती है, तोहे ने बियाह करा देला यहाँ। ए ए, तोरा तनिको लाज शरम नहीं होइ छौ? बाप दाखिल के ना बोलल जाइ छै? ए आइ गे। बुढ़ा, तुम क्या चीज का बाप? जाओ, तुम बर्तन धो लो, बेटा रोटी बनाता है। हैं? बाप काम रे कर। बा, घर कलजुग आबि गेले, घर कलजुग आबि गेले। ए भगवान, ए बा, ई सुने से पहले हम मर किया नहीं गेलू? तो मर जाओ ना अभी भी। बाप देर क्या है? तुम बाप जैसे रे बुढ़े जी तो क्या बा, करेगा? ई ई बुढ़िया नहीं है तो बलराम चला रहल छी। रुक रुक, गांव समाज के बोले वो तब तू ठीक होगा। अरे रुक। मुझे किसी से डर नहीं, जिसको बुलाना है बुला ले, बुढ़े बाप चाहिए। चल, रुक रुक, तो हम बतबै छियौ, रुक रुक। बाप रे बाप, हम सोचले हम थक गेल, हमर बापो थक गेल मौगी से। ए, जल्दी से बना के लाओ खाना। भैया, हमको बस। भूख लग गया है। बस, बस। कितना टाइम लगाता है? हैया, बस बस, बनि गेलै, बनि गेलै। भगवान, हमरा केहन कनिया से बियाह करा देलौ, पूरा जिंदगी भर हमर नरक बनि गेल जिंदगी। भगवान, हे भगवान, केहन आफत से बियाह करा देला। देखा त, हैया लिया, खाना खा लो। हैया पानी लिया। आरो कोनो काम है, कहू ना, कह चलो। दै। खाना तो हम खा ही लेंगे, नाश्ता कर लेता है। हाँ। अब कपड़ा उपड़ा सब काल चले दो, हम खोल कर धो दिल, चल गेले मीटिंग में, तो धोले कपड़ा सब के लिए धोले। जाइ छखनी धो दै छी। हे भगवान, तभी कभी सूखता है? जल्दी जा, मुख तकै छी। सूखि जेतै। कपड़ा उपड़ा धो के भगवान। तकर बाद हाँ खाए। कथी बनल के खाना? देखिए, देखते हैं कैसा खाना बनाया है। कल तो इतना ना मिर्ची रख दिया था पूरा, अभी तक हमको पेट लग रहा है। आई के खाना तो बहुत बढ़िया बनेली है। चल, कोई बात नहीं, कम से कम खाना बना के तो खुआबै है ना, ये तो हम चाहते छलिए। मर्दावा is best, पूरा बेस्ट है मेरा मर्दावा, खाना बहुत अच्छा बनाता है। के शादी हो भेलै बर्बादी हो, आफत के हम झेलै छी, सारी हम खींचै छी, आफत के हम झेलै छी, आफत के हम झेलै। रे बिके रे, काम पर नहीं जेबी रे? हाँ? काम पर नहीं चलबी? के सब वहाँ इंतजार करे है अपना के, जेबी ने तो तोरे चक्कर में हम रुक गेलियो। की बतिया, देखै छ कनिया के कपड़ा साफ कर जो। ओए, कनिया के कपड़ा तू साफ कर छे? हाँ। ई साड़ी रे? हाँ। खाना तू बनबै छे? हाँ। बारे की बढ़िया कनिया मिलल हो ड्यूटी तो। की बतैया? हैं? भेलै जब से शादी हो भेलै बर्बादी हो, कपड़ा के हम खींचै छी। बड़का बड़का गप मारे छली काम पर जे बाप रे, हमर कनिया 4 बजे चाय बना के दैया, खाना बना के दैया। आबू लेलकै टाका हो, अगुआ छेलै काका हो, आफत के हम झेलै छी, बुझल? हाँ। ना कटा देला तू दोस्ती के, बाप रे सब बाप। काम हमर कनिया पहिले हमरा ने से कहने करबै। छलियो जे तिलक दहेज नहीं ली है। की बतैया, हमर बाबू टाका न लेलकै, ओ हमर कक्कू। तो तोहर कक्का छैये वैसे हमर दलाल। कक्का लेलकै, कक्का लेलकै, कक्के छल अगुआ आ कक्के हमर बाबू लेलकै टाका। तब ला ओकर दासा तू भोगत। की बतैया, हम आटा सान आ कनिया के पैर दबा आ कपड़ा धो। सब काम हाँ? हमरा करे पड़े, की तो बतैया? करे पड़तो। चलो चलो। चल काम पर। चलो। चल चल कर। हाँ, भऽ गेल सब काम। सब काम भऽ गेलै? हाँ। चल, पैर दबाओ। पैर। जोर से। बाप रे बाप, ये रत्ती ने देखियो देखियो, आय, एको रत्ती लाज शरम छै कन? आय, माथ पर कुनुओ नहीं देने है कन? बाप रे बाप, ए ससुर बुढ़ा, अभी हम लैपटॉप उठा के पटक देंगे तुम्हारे सर पे, फोड़ देंगे बाप सीधा रे तुम्हारे कपार पे। बाप, कुछ बजने से लगे आग फूके हैं और बाप रे बाप, केहन कुपातर हमर बेटो है कान। जोर से दबाओ। भोरे सुत उठ कऽ चाय हम बनाबै छी, भोरे भोरे जोर से दबाओ। सुति उठ कऽ कनिया के गोर दबाबै छी। बाप रो बा, रे रे कुपातर, तोरा कहले जे गोर जाते ला रे रे, तोरा तनका लाज बीज नहीं, तनका लाज बीज नहीं। हां, कथी के लाज बीज हो? हैं? कथी के लाज बीज? गोर दबबै छी। तऽ की करियै? ए ए, अहाँ के कनियो शरम लाज नहीं ए, होइया? पुठा, हैं? ज्यादा जे मुँह से ससुर मुँह नहीं भसुर लगा नहीं देखै छी आर कनिया गोग तानि के रहै छै, एक रत्ती ने लाज लगै। केहन खानदान के छै, बाप रे बा, सब लाज गोज लगे है, गोर के पी गेले हन। की जे करू, गांव समाज भी हमरा कुछ नहीं कहे है। ज्यादा कुछ बोलेगा ना तो ठिठा पकड़ के ए, सीधे बाप पकड़ रे, के बाप भाई रे, रे, यही रे, है ना, मर रे, रही। बाप रे बाप, कल से पहले। बाप रे बाप, तोरा समझाबै छी। आए। हौ। रे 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 कुरपट्टा, रे रे, तू नहीं बच, तू एक बार नहीं बच। हैं रे, अपना मौगी के अपना शासन को के धरे है। हैं, अरे के नहीं मांग ले है, के नहीं दहेज ले है। हैं, हम कौन बड़का हाथी ला लिए? हैं, तोरा कहै छल एते नहि लहौ। बाप रे बाप, यही घर से हमरा लगे हाथ छोड़ के जाए पड़ा। हाँ सुन ना, एक बार बच नहीं मारबो नहीं तो हड्डी पतली तोड़ देबो। जते एहन बियाह करा देलनि जे हमर नरक बाप रे जिंदगी बाप। नरक भऽ गेल। नरक भऽ गेलौ। मो कोन बेटा के पैदा कऽ देलू, मोगियाबा बेटा बनि गेल। बाबू हाय। भगवान, हाय। जिंदगी हमर आफत भऽ गेल। हमर केना कटतै हो भगवान हमर जिंदगी, बताब भगवान, की करू हम समझ में नहीं आवे। जीते जिंदगी हम भगवान, हम केना जिंदगी हमर करते समझ में नहीं आवे। की भेलो रे, कथी ला कोने चा? हाँ? की बतैया तोरा, तो पता हमर मुँह की कोनो काम, सब काम हमरा से करबे। हमर बापा हमरा पर पीट के गेलो, बुझल, एते पीटल गेल। साला पैसा लेबे दहेज के चक्कर में तो यहाँ सब न होतो, तो जोरू के गुलाम बन के आ साड़ी पर साबुन रगड़त रहने ते आ रोटी आटा सानैत रह आ बेलैत रह। ओहिमे हमर गलती है? तो ककर गलती है? ओहिमे तो गलती है हमर बाबू के ना। बाबू के गलती हो? हमर बाप के गलती है, काका के गलती है। तो भोगत तू। की करे अब, बतबा ना तें कोनो उपाय बतबा ना। साला तू तो देखी, हम देखे हमहूँ सब तो मर दै छी ने रे। हाँ। अपना मौगी के कब्जा में रखने छी कि नहीं? कब्जा में रखने छी। कब्जा में? तोहर तो कथी बुझा हौ? कब्जा तो हमरा बक्सा में लागल है। रे ऊ ऊ कब्जा में नहीं रे। आँय। अपना कब्जा में जाना यानी अपना शासन में रखे छी और अपना घरवाली के जे कहबे से करे पड़ते। तोरा जाके ने चाय बना के लाओ, हाँ, आटा सानू, हाँ, तो ऊ सब साड़ी हमरा खींच दिया, हाँ, तो पैसा लेबी तो इएह सब होतो। हम सब पैसा नहीं लेली तो देखी। तू देखा अब अब सुबह उठ के चाय बना के दे बिस्तर पर। अच्छा। हाँ, खा ड्यूटी जाए से पहले खाना बना के दैये। अच्छा। हाँ, तो तोरा कथी बुझा? आ पैरो दबे आ तू जाय छ ना मौगी के जाके जते जते चाय जेबे। अच्छा, उल्टा भऽ गेल हन? हाँ। तू चिंता नहीं कर, फिर हम कब्जा लगाबै छियै। हाँ, फिर को फिर को कब्जा रे, कब्जा में नहीं, अपना काबू में रखी। हाँ, तब कब्जा लगा के तो काबू में करबै हम। हाँ, ठीक है। तो देखै छियो। ठीक है। तोहर नाम हंसा देला हमरा गाँवो में। सब कोई केहन दोस्त हो तोहर जो घरवाली के सब कुछ जाते हो, कपड़ा लत्ता सब कुछ धोए के खाना बना के दै। अच्छा चल ना, आपने नाम हंसा आपने देला। आपने कहता कन्या कन्या के समझा बुझा। हाँ, तू जा। हम जाइ छियो तो जल्दी अइया तैयार होके। ठीक है, तू जा। सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब देखल हमर कन्या केहन कर्म हमरा से करबे है, सब काम करवा के। अहाँ सब बताउ कि की नीक करै छै आ की खराब करै छै।